भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला है, नव ज्योति जगाने वाला है। ये पंचम वेद निराला है, नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि धाम यही। ये जग मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल भव फंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला है। सन्मार्ग दिखाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला है। श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही घन श्याम यही। ये जग मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे। जय जय श्री राधे। राधे। जय श्री राधे श्याम राधे। जय श्री राधे श्याम राधे। राधे। जय श्री राधे श्याम राधे। जय श्री राधे श्याम राधे। जय श्री राधे श्याम राधे। नाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ नानासुगन्धपुष्पाणि तथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहान् परमेश्वर। ॐ एष मन्त्रपुष्पाञ्जलिः समर्पयामि। ॐ सर्वे आवाहित उपस्थित पूजित देवी देवताः सहिता श्री सांग सायुध सवाहन सपरिवार भगवती श्री राधा कृष्णाभ्यां नमः। श्री पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। होते कल से। ओम हंस भगवान समारंभाम श्री निम्बार्क पराम ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश शुकशा रुक्मा वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्णस्वरूपां वै मन्यदेवाय गोव्रां जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रे विनेदुः तं सर्वभूतहृदयं मुनिमातुष। कस्तूरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नाशाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुः करे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूड़ामणि। धर्मः प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणां सदां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परैरीश्वरः सद्यो हृद्यवरुध्यते तकृतभे शुश्रूषुविस्तक्षणा। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुरनाम बपु एक इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी मैं राधे जो को दास कीजियो श्री युगल चरण को वास। विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरां सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थ सिद्धये। उलंग सिंधो सलिलं सलीलं यह शोकवहणी जनकात्मजाया आदाय तेनैव ददाह लंका नमामि प्राञ्जलिराञ्जने। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थिमीश्वरम्। सिय राम मैं सब जग जानी करहूँ प्रणाम जोरि जुग पान। जय जय श्री राधा रमण जय जय नवल किशोर जय गोपी चित चोर प्रभु जय जय माखन चोर। गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद ગોવિંદ જય જય, ગોપાલ જય જય. ગોવિંદ જય જય, ગોપાલ જય જય. રાધા રમણ હરિ ગોવિંદ જય જય. રાધા રમણ હરિ ગોવિંદ જય જય. ગોવિંદ જય જય, ગોપાલ જય જય. ગોવિંદ જય જય, રાધે. ગોપાલ જય જય. ગોવિંદ જય જય, ગોપાલ જય જય. ગોવિંદ જય જય, રાધે. ગોપાલ જય જય. રાધા રમન હરિ ગોવિંદ જય જય. રાધા રમણ હરિ ગોવિંદ જય જય. ગોવિંદ જય જય, ગોપાલ જય જય. ગોવિંદ જય જય, ગોપાલ જય. હરિ બોલ. રાધે કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ, કૃષ્ણ કૃષ્ણ રાધે રાધે, રાધે શ્યામ રાધે શ્યામ, શ્યામ શ્યામ રાધે રાધે. રાધે કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ, કૃષ્ણ કૃષ્ણ રાધે રાધે, રાધે શ્યામ રાધે શ્યામ, શ્યામ શ્યામ રાધે. રાધે કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ, કૃષ્ણ કૃષ્ણ રાધે રાધે, રાધે શ્યામ રાધે શ્યામ, જય હો. શ્યામ શ્યામ રાધે રાધે. રાધે કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ, કૃષ્ણ કૃષ્ણ રાધે રાધે, રાધે શ્યામ રાધે શ્યામ, શ્યામ શ્યામ રાધે રાધે. રાધે કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ, કૃષ્ણ કૃષ્ણ રાધે રાધે, રાધે શ્યામ રાધે શ્યામ, શ્યામ શ્યામ રાધે રાધે. રાધે કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ, કૃષ્ણ કૃષ્ણ રાધે રાધે, રાધે શ્યામ રાધે શ્યામ, શ્યામ શ્યામ રાધે રાધે. રાધે કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ, કૃષ્ણ કૃષ્ણ રાધે, રાધે શ્યામ રાધે શ્યામ, શ્યામ શ્યામ રાધે. રાધે કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ, કૃષ્ણ કૃષ્ણ રાધે રાધે, રાધે શ્યામ રાધે શ્યામ, શ્યામ શ્યામ રાધે. श्याम राधे श्याम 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 राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। बोलिए प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। जग्गेश्वरी गौ माता की जय हो। भक्त वत्सल भगवान की जय हो। अखिल भारत वर्ष की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। वेद पुरुष भगवान की जय हो। श्री मिथिला धाम की जय हो। सीतापट्टी ग्राम की जय हो। सकल श्रोता समाज की जय हो। जय जय श्री राधे। जय। श्याम नाम महाराज की जय। जय। जय जय श्री राधे। श्याम नाम महाराज की जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा करुणालय भक्त बांछा कल्पतरु ब्रज पुरंदर नंदन नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया रास रासेश्वरी ब्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी श्री राधा रानी अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के दिव्य चरण कमल मुकोटिशः दंडवत प्रणाम करेत, परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान के बारंबार वंदन करेत, भागवत भगवान समुपस्थित समस्त श्रोता वृंद भक्तिमती मातृशक्ति सब गोटे के व्यासपीठ से बारंबार वंदन अभिनंदन करेत सब गोटे के भेल रहे। राजा विक्रमादित्य के राज तिलक के दिन भेल रहे तो विक्रम संवत प्रारंभ भेले। युधिष्ठिर जी महाराज के राज तिलक के दिन भेल रहे और भगवान श्री सीताराम जी के सेहो राजगद्दी पर अजुके दिन जे छै से प्रथम तिलक वशिष्ठ मुनि कीन्हा अजुके दिन केने रहथिन। तो बहुत नीक समय छै, एकर नाम मधुमास छियै। नवमी तिथि मधुमास पुनीता शुक्ल पक्ष अभिजित हरि प्रीता। यह मास में राघवेंद्र सरकार श्री सीताराम चंद्र जी के प्राकट्य होइ छनि रामनवमी के दिन। अखिल ब्रह्मांड में और सबसे पैघ भगवती जगदम्बा के आगमन के सेहो चैती नवरात्रा के प्रथम दिन कलश स्थापन। तो बहुत सुंदर सन समय हमर सबके परम आदरणीय श्री नवीन भैया जी के द्वार पर में हुनक माता पिता संकल्प पूर्वक ए दिव्य देव दुर्लभ श्रीमद् भागवत कथा के रसास्वादन करे के लेल परीक्षित रूप में विद्यमान छथि, उपस्थित छथि। औरो श्रोतागण सब जे संकल्पित छथि तिनको सबके सबके स्वागत करे। सब गोटे जानले पहचानल छथि और हम तो सबक बच्चे छियनि, धियापुता छियनि। एहिमे जतऽ कतौ त्रुटि हेतै तऽ ओकरा क्षमा करैत सब गोटे बुझबै धियापुता बैसल छै। भाई अबोध बालक जखन तोतलियो भाषामे बजै छै तऽ नीके लगै छै। बच्चाके तोतरी बोलन मधुर सुहावे, वएह बच्चा जखन बढ़िया जकाँ बाजऽ लगै छै तऽ लोक कहै छै आब चुप रह, बड़का बड़ी विद्वान भऽ गेलत। और बच्चा जखन तोतराइत रहै छै तऽ लोकके सुनैमे बड़ नीक लगै छै। कहै छै बौआ कनि एक बेर और बजही तऽ। ताहि भावसँ सब गोटेके अभिनंदन करैत व्यासपीठ पर में सुखदेव जी महाराज के वंदन करैत, व्यास भगवान के वंदन, श्री युगल सरकार प्रिया प्रीतम सरकार के वंदन करैत आजो कथा रूप यात्रा में प्रवेश करी। बड़ा सुखद क्षण छै जे देवतो के दुर्लभ छै ओ भागवत कथा हमरा अहाँके प्राप्त भऽ रहल है। ई श्रीमद् भागवत कथा सत्संग मानव जीवन के लेल बहुत आवश्यक छै। हम जन्म जन्मांतर से 84 लाख जोनी में जन्म लैत परम शांति के खोज में छी, जे परम आनंद हमरा भेटै। जेना व्यक्ति मंदिर में भगवान के दर्शन करे ले जाइ छनि, जतऽ जाके लोक के परम शांति भेटै छै, और रास्ता में रंग बिरंग के बाजार लागल रहै छै, मेला लागल रहै छै, तऽ मन आकर्षित भऽ जाइ छै। या तऽ जाइयो कला में लोग मार्केटिंग करऽ लागल, आ नहि तऽ माइंड में सेट कऽ लिअ जे जखन घूमब तखन मार्केटिंग कऽ लेब। तऽ ओतऽ भले कम समय दो, मार्केट में लोग समय दै छै। ठीक तहिना जीवन के लक्ष्य हमर अहाँके भगवान छियै। मनुष्य ऊर्ध्वगामी होइ छै, अधगामी नहि होइ छै, तैं एकर हाथ ऊपर होइ छै। जानवर सबके देखबै हाथ पैर दुनू नीचे रहै छै। हमरा अहाँके परम आनंद के प्राप्ति करबाके, परम शांति के प्राप्त करबाके, और ओ परम शांति के खोज के लेल बड़का बड़का राजा महाराजा सब चक्रवर्ती सम्राट के पद के त्याग कऽ देलखिन, जंगल चलि गेलखिन। चौथे पर नृप कानन जइए। हुनका संसार में जखन देखलखिन एतऽ सुख नहि छै, भरथरी हरि जी महाराज सनक महाराज, महाराजा धीराज, जखन ओ देखलखिन संसार में वास्तविक में सुख नहि छै, सुख तऽ केवल सुखाभास छै, लगै छै सुख छै लेकिन सुख नहि छै, वास्तविक सुख तऽ महाराज भगवान के शरण में जाके छनि। तऽ राज सत्ता के त्याग कऽ देलखिन, पिंगला एहन नारी के त्याग कऽ देलखिन, और हुनके नीति शतक श्रृंगार शतक छनि, ओहिमे कहै छथिन जाड्यम धियो हरति सिंचति वाचि सत्यम सत्संगति कथय किम न करोति पुंसा। ओ कहलखिन जे सत्संग से की नहि भऽ सकैए? तऽ कहलखिन सत्संग से की हेतै से कहू। ई सत्संग छियै, भगवान के संग केने सत्संग भेलै, संतक संग केने सत्संग भेलै, सत्य का ही संग सत्संग है, वास्तविक सत्य यहाँ छी। तऽ कहलखिन महाराज सत्संग से की हेतै? तऽ जाड्यम धियो हरति सिंचति वाचि सत्यम। ई हमर अहाँके जे बुद्धि खराब भऽ गेलै तकरा ठीक कऽ देत, हमर अहाँके वाणी जे अशुद्ध भऽ गेलै तकरा शुद्ध कऽ देत, असत्य से सत्य दिस लऽ के चलत, अज्ञान से ज्ञान दिस लऽ के चलत, अंधकार से प्रकाश दिस लऽ के चलत। और सबसे पैघ बात ई, अनंत काल से जे परम शांति के खोज में छी वो अहाँके शांति प्रदान कऽ देत। तैं सत्संग बहुत आवश्यक छै। श्रीमद् भागवत महापुराण महर्षि वेदव्यास जी के रचना छियनि। 18 पुराण के हिनका सम्राट कहल गेलनि। जेना महाराज अबै छथिन, राजा महाराजा सब, तऽ हुनकर गद्दी लगै छनि, तऽ निचुलका सामंत सब नीचा में जाके हाथ जोड़ के ठाढ़ रहै छथिन। प्रधानमंत्री अगर गद्दी लगतनि तऽ केओ हुनका सामने में हुनकर इशारा बिना बैस नहि सकैए। बड़का बड़का विधायक सांसद सब कर कमल जोड़ने ठाढ़ रहै छथिन। ठीक तहिना जखन भागवत भगवान के गद्दी लगै छनि तऽ ब्रह्मांडेन धृतात हस्त्र पत्रै स्कंदादि संस्तुति। जखन भागवत भगवान के गद्दी लगै छनि तऽ पाद्म ब्राह्म गृहीत चावर युग, पद्म पुराण और ब्रह्म पुराण दुनू गोटे चवर लऽ कऽ ठाढ़ होइ छथिन भगवान के लेल। ब्रह्मांडेन धृतात हस्त्र पत्रे, ब्रह्मांड पुराण पंखा लग ठाढ़ रहै छथिन, और अन्य अन्य स्कंद पुराण, लिंग पुराण, कुर्म पुराण, ब्रह्मविवर्त पुराण, ब्रह्मांड पुराण, अग्नि पुराण, नारद पुराण, शिव महापुराण, ई सब सब गोटे भगवान के स्तुति करैत रहै छथिन। कियाकि सम्राट छियै थी, सम्राट सामान्य बात नहीं भेलै। यदि राजा महाराजा के विषय में सोचबै अहाँ तऽ देलखिन जे 7 लाख गांव के जे राजा होइ छै ओकरा सम्राट कहल जाइ छै। 7 लाख गांव पर जकर आधिपत्य हो ओ सम्राट भेला। ई तऽ 7 करोड़ अनंतानंत ब्रह्मांड के भगवान छथिन, हिनका तऽ सम्राटो सम्राट कहल जेतै। तऽ श्रीमद् भागवत महापुराण की छथिन? तऽ श्रीमद् भागवतम पुराण तिलकम, पुराणा नाम तिलकम, षष्ठी बहुवचन अथवा सप्तमीयो बहुवचन, पुराणेषु तिलकम, पुराणों में तिलक। ई पुराणक तिलक छिया, माने जतेक पुराण छथिन शास्त्र पुराण ताहिमे अग्रगण्य छै, सम्राट छियै। स्कंद पुराण जखन पढ़बै तऽ ब्रह्मा विष्णु महेश के जखन भगवान श्री कृष्ण के द्वारा अवतार भेलै तऽ तीनू गोटे सरेंडर कऽ गेलखिन जे हमरा बुते सृष्टि नहि चलायल है। स्कंद पुराण में वर्णन छै। तऽ भगवान कहलखिन ई भागवत लऽ जाउ, ई भागवत के अध्ययन करैत रहब तऽ अहाँके सृष्टि करे में कोनो दिक्कत नहि हैत। तऽ ब्रह्मा जी डेली पारायण करै छथि एकर, 7 दिन में हुनका पारायण पूर्ण होइ छै। 7 दिन में जखन पूर्ण होइ छै तखन फेर से प्रारंभ कऽ दै छथिन, विश्राम होइ छै। भगवान के देलखिन विष्णु के, तऽ हुनका 1 महीना लगलनि पारायण करे में, और महादेव के देलखिन तो हुनका 1 साल लगलनि पारायण करे में, कियाकि महादेव सनक वक्ता श्रोता के भऽ सकैए, ओ तऽ डूबि जाइ छथिन। कोनो भी काज करै छथिन तऽ ढंग से करब, करब तऽ नहि करब तऽ नहि करब। आ ब्रह्मा जी के तऽ बड हड़बड़ी वाला लोक, हुनका लगमे समय के अभाव रहै छनि, कियाकि पूरा सृष्टि के निर्माण करबाक छै। तो सोचै छथि 7 दिन में जे भऽ जायत जल्दी से, तऽ कनि 7 दिन रेस्ट कऽ लेब। भगवान नारायण के पालन करऽ पड़ै छै, तऽ ओ 1 महीना टाइम दै छथिन, लेकिन महादेव पूरा साल टाइम दै छथिन, कियाकि हुनकर काज तऽ संहार करे वाला छनि, सबसे लास्ट वाला काज छियै। तो सोचै छथि बैसल बैसल की करब, समय के सदुपयोग करी, तऽ भगवान के भजन में लागल रहै छै। और जखन भागवत के पारायण करेलखिन तीनों गोटे, तो सृष्टिकर्ता, पालनकर्ता और संहारकर्ता के पद प्राप्त भेल। एहन ही भागवत महापुराण हमरा अहाँके प्राप्त भऽ रहल है। देवर्षि नारद जी के कृपा से व्यास भगवान के प्राप्त भेलै, नारायण के कृपा से ब्रह्मा जी के, ब्रह्मा जी के कृपा से देवर्षि नारद जी के, देवर्षि नारद जी के कृपा से व्यास भगवान के, व्यास भगवान के कृपा से सुखदेव जी महाराज के, उनके पुत्र छथिन सुखदेव जी, और सुखदेव जी महाराज के कृपा से राजा परीक्षित और सूत जी महाराज सहित अनंत अनंत ऋषि मुनि महात्मा के प्राप्त भेल। वह सूत जी महाराज हुनकर कृपा से सौनकादिक 88,000 महात्मा के प्राप्त भेलै। ओहि परंपरा में आगू चलि के निम्बार्क भगवान के संप्रदाय, ओहि संप्रदाय में हमर पूज्य गुरुदेव भगवान के प्राप्त भेलनि अपना गुरु जी के कृपा से, और पूज्य गुरुदेव भगवान के कृपा से हमरा सनक दास के प्राप्त भेलनि। ओहि माध्यम से सब गोटे श्रवण कर रहल छी। माने भागवत भगवान ई गुरु परंपरावत संसार में एलखिन। निगम कल्प तरोर गलितम फलम सुखमुखामृत द्रव संयुतम पिबत भागवतम रसमालयम मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। ई भागवत केना एलखिन एहि धरती पर में? तऽ निगम कल्प तरोर गलितम फलम। निगम कहै छै वेद के, वेद किसे कहते हैं? तो नितराम गम यति बोध यति स निगमो वेदः। जो नित्य नए ज्ञान के द्वारा संसार का कल्याण करते हैं उसी का नाम वेद है। वेदो खिलो धर्म मूलम, धर्मक जैर वेद के कहल गेल। वेद महावाक्य छी महाराज, वेद किनको रचना नहीं छियनि, स्वयं नित्य सिद्ध प्रकट छथिन। हो किनको द्वारा रचना नहीं के, भगवानो हुनकर रचना नहीं केने छथिन, साक्षात अपने भगवान छथिन। भगवान से पुछलखिन सरकार अहाँके जन्म कहिया से? कहलखिन जहिया से वेद तहिया से। और वेद के पूछल गेलनि अहाँ कहिया से? तऽ जहिया से भगवान तहिया से, माने आदि अंत नहीं दुनू के छै। तऽ कहबै तखन वेद में जखन ऋषि मुनि महात्मा के नाम किया रहै छै? अब जे जे ऋषि मुनि महात्मा के ध्यान में वेद के ऋचा एलखिन ओकरा ओ संग्रह केलखिन। अब अहाँ कलेक्ट केलिए तऽ अहाँके नाम भऽ गेल। जेना अहाँ अपन जमीन पर बोर्ड लगा दै छियै, अपना घर पर बोर्ड लगा दै छियै, अपना गाड़ी पर बोर्ड लगा दै छियै, लेकिन वास्तविक में तत्व तऽ महाराज हमर अहाँके नहि छै, भगवान के छै। लेकिन जकरा माध्यम से कलेक्शन कयल जेतै, ओकरा वितरण कयल जेतै, ओकर नाम भऽ जाइ छै। तहिना ऋषि मुनि महात्मा के माध्यम से जे वेद भगवान के ऋचा हुनका ध्यान में एलखिन तऽ हुनकर नाम भऽ गेलै जे एहि फलाना ऋचा के ऋषि विश्वामित्र जी छिया, एकर पिपलाद जी छिया, एकर गौतम जी छिया, एकर पराशर जी छिया, एकर व्यास भगवान छिया। लेकिन वास्तविक में नित्य सिद्ध छथिन, अनादिकाले में प्रारंभ प्राकट्य भऽ गेलै ओकर। एहन श्रीमद् भागवत महापुराण वेद रूपी कल्प वृक्ष के पाकल फलक नाम छियनि भागवत। परिपक्व फल का नाम ही भागवत है। ताहि दुआरे श्रीमद् भागवतम पुराण तिलकम यद वैष्णवा नाम धनम। ई हमर अहाँके वास्तविक धन है। असली धन तऽ इएह है जे हमरा अहाँके संगे जायत। और जे धन छै संसारे में खर्च हैत, दान करू, भोग करू, नाश करू, लेकिन ई धन कखनो नष्ट होय वाला नहीं छै। व्यय करते वर्धते नित्यम विद्या धनम सर्वधन प्रधानम। एकरा जतेक बटबी ओकर एतेक वृद्धि हो जाइ छै। ई धन एहन छियै, एहि पर जीएसटी टैक्स नहि लागि सकैए। न चौरहार्यम न च राजहार्यम। नहि चोर चुरा सकैए, नहि राजा जीएसटी टैक्स लगा सकै छै। न भ्रातृभाज्यम, नहि केओ बाँटि सकैए, भाय बंटवारा नहि कऽ सकै छै। व्यय कृते वर्धत एव नित्यम। मने जे सदज्ञान छै ओकरा अहाँ जतेक बटबै ओ अहूँके स्ट्रांग हैत और ओ जन जन तक पहुँच जेतै अहाँके। तैं एकरा बटबाक चाही। तो श्रीमद् भागवत महापुराण के प्रारंभ में 6 अध्याय में महात्म के चर्चा केलखिन व्यास भगवान। और सब गोटे पहले महात्म के चर्चा, महात्म सुनी। कोनो भी चीज के पहले महात्म लोग सुने। जेना एकादशी व्रत करै छी तऽ ओकर महात्म सुनै छी, दुर्गे पूजा करै छी, दुर्गा पाठे करै छी तऽ पहिले महात्म शुरू में देल गेलै। महात्म पहिले पाठ करू तखन दुर्गा पाठ में प्रवेश करब। होइ छै ने, शुरू में महात्म रहै छै। महात्मक ज्ञान पूर्णस्तु। मने कोनो भी चीज के जे अहाँ जेबै अपनाबै के लेल, संग्रह करै लए, और ओहि विषय में यदि अहाँके जानकारी पहिले से है, ओकर बायोडाटा है अहाँ लग, तखन अहाँके ओ खरीदैमे, ओ संग्रह करैमे नीक लागत। कहै छै नहि, हम ठकायब नहि एहिमे, कियाकि एक विषयमे हमरा जानकारी है। तऽ ई जे 7 दिन बैस कऽ भगवानके जे कथाके सुनबनि, तऽ ई सुनि कऽ की होइ छै, एहि सुनलासँ ककरा की भेलै, से केना पता चलत? जखन महात्म सुनि लेबै तखन पता चलि जायत। ई हमहीटा सुनै लए नहि बैसलहुँ, एहिसँ पहिले फलाँ व्यक्ति सुनने रहथिन आ ओ सुनलखिन तऽ हुनका ई फल प्राप्त भेलनि। आ जतऽ फलके बात होइ छै तऽ कलयुगमे ओ बेसी नीक लगै छै। आ छुछे छुछे वाला काज लोक एहि कलयुगमे नहि करैए। तैँ भगवानो कथा पूजामे प्रसादके बेसी महत्ता छै। आ लोक बार बार अनाउंस करैत रहै छै, प्रसादके सेहो व्यवस्था है, सब गोटे अबै जाइयो। तऽ प्रसादोके कम से कम नाम पर मे लोग पहुँच जेतै, कल्याण हेतै। हरेक चीजमे पहिले ओहिमे रहै छै महाराज। एतऽ इहो चीजके व्यवस्था है, शरबतक व्यवस्था है, पान सुपारीके व्यवस्था है, फलाँ चीजके व्यवस्था है, तऽ लोक सब ओहि माध्यमसँ पहुँचै छै। तो श्रीमद् भागवत के प्रारंभ में 6 अध्याय में पद्म पुराण के अंतर्गत महात्म देलखिन। अब देखियो, श्रीमद् भागवत महापुराण सबसे अंतिम रचना छियै, तऽ पद्म पुराण में केना एकर चर्चा आबि गेलै? इएह एकर खासियत छै जे ई आदि अंत एकर नहि छै महाराज। तैं हरेक शास्त्र में, हरेक पुराण में भागवतक चर्चा देल गेलै। चाहे गरुड़ पुराण हो तऽ ओहोमे चर्चा छै, नारद पुराण हो में एक अध्याय में चर्चा छै, स्कंद पुराण में 4 अध्याय में वर्णन छै, पद्म पुराण में 6 अध्याय में वर्णन छै। ताहि दुआरे आओ पहले महात्म के चर्चा श्रवण करी। सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयं नुमः। वेदव्यास भगवान पहिले भगवान के मंगलाचरण करै छथि। कोनो भी चीज जे प्रारंभ करै छी हम तऽ अपन अपन इष्टके मनाबै छी ने, जे काज हमर बढ़िआँसँ भऽ जाय, ओकरे नाम छै मंगलाचरण। भगवानके स्मरण केनाइ, भगवानके ध्यान कऽ के अपन अपन इष्टके मना कऽ कोनो भी काज जे लोग प्रारंभ करैए, मंगल रूपी आचरण, मंगलाचरण नीक, मंगल मने नीक, शुभ आचरण। तऽ शुभ आचरण की छियै? तऽ मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। भगवान के मंगल के भवन छिया ओ, मंगल स्वरूप छिया ओ, तऽ भगवान के मनायल गेलै। तऽ भगवान के स्वरूप केहन छनि? तऽ सच्चिदानंद रूपाय। भगवान के तीन टा स्वरूप छनि, सत चित आनंद। तैं महात्मा सब हुनका सच्चिदानंद कहै छथिन। बोली प्रेम से सच्चिदानंद भगवान की जय हो। तऽ सच्चिदानंद के अर्थ की होइ छै? कहलखिन सच्चिदानंद में तीन गो पद छै, सत चित आनंद। तीनू को जोड़बै तखन सच्चिदानंद बनतै। तऽ सत्य ककरा कहबै? तऽ कहलखिन सत्य कहिए जो विणसे नाही, जिसका विनाश नहीं होता है उसे सत्य कहते हैं। कोनो भी स्थिति में, चाहे भूत हो, वर्तमान हो, भविष्य हो, कोनो भी अवस्था में हुनका में परिवर्तन नहीं हेतै। जिसमें परिवर्तन ना हो उसे सत्य कहते हैं। जो कभी बदले नहीं उसे सत्य कहते हैं। लोग कहै छथिन ने, तोहर बात बदलि गेलो, एकर मतलब तू झूठा छ, तू असत्यवादी छ। और लोग कहै छै, नहीं नहीं, हुनकर ओ अपना जवान के बड़ा पक्का लोग, अर्थात ओ सत्य जे बजला से बजला से ओहिना रहि गेलै। एकर मतलब सत्य में कखनो परिवर्तन नहीं होइ छै और असत्य जे छै ओ हरदम परिवर्तने होइत रहै, चेंज होइत रहै छै। मूड चेंज भऽ गेल तऽ चेंज भऽ गेल, कहलियो कहलियो आब आइ हमरा बुते नहि हेतौ। तऽ भगवान जे छै तऽ ओ सत्य छै। हुनका रूप में कखनो परिवर्तन नहीं छै, हुनकर नाम में कखनो परिवर्तन नहीं छै, हुनकर लीला में और हुनकर धाम में कखनो परिवर्तन नहीं छै। दोसर नंबर चित्त। चित्त मने चेतना, चेतना मने ज्ञान। चित्त कहिए जो सकल घट माही। कोनो भी चीज के जे ओकर नाम छै, ओकर जे प्रभाव छै, ओकर जे गुण छै, जाबे में चेतना नहीं रहते ताबे बुझबै। ई माइक छियै, एहिमे चेतना छै तखने ने सुनि रहल छी अहाँ, और अहाँमे चेतना एतै ने अहाँ ग्रहण कऽ रहल छी, सुनि रहल छी, बैस कऽ अनुमोदन कऽ रहल छी। अगर चेतना नहि रहत तऽ पलंग पर जाकऽ पड़ल रहब, नहि देह हाथ नहि काज करै छै, आइ हमर मोन नहि ठीक छै। चेतना कम भऽ गेलै, शक्ति कम भऽ गेलै तऽ लोकके शरीर काज नहि करै छै। आ चेतना फिट रहो तऽ लोक कहै छै, हँ एकदम, आइ तऽ हम 10 किलोमीटर तक दौड़ के जा सकै छी, आइ हम ठीक छी। तऽ चित्त कहिए जो सकल घट माही, हरेक कण कण में चेतना छै। अगर चेतना नहीं हो तो एकटा पत्ता के अस्तित्व नहीं, ढेपा के अस्तित्व नहीं, माटिक ढेलो के अस्तित्व नहीं रहते। और तेसर नंबर छै आनंद। जतऽ सत्य छथिन ओतै प्रकाश छै, चेतना छै, आ ओतै आनंद के प्राप्ति होइ छै। जकर सत्यता के विषय में बुझि गेलियै, जकर प्रकाश विषय में बुझि गेलियै, ओकर ज्ञान भऽ गेल हमरा आगे, तखने ने आनंद होइ छै। जेना छोट बच्चा के हाथ में आम दऽ दियौ खायके लेल, ओकरा अखन ज्ञान नहि छै। जिसमें न हो ज्ञान गुरु ज्ञान क्या करे। जकरा लग में अपना ज्ञान नहीं छै, बाहर से कतबो ज्ञान देबै तऽ ओकरा पर में कखनो प्रभाव नहीं करते महाराज। यस्य नास्ति स्वयं प्रज्ञा शास्त्रम तस्य करोति किम, लोचनाभ्याम विहीनस्य दर्पणम किम करिष्यति। लेकिन जखन बच्चा के धीरे धीरे सिखायल जाइ छै, बौआ ई आम, ई खाई, धीरे धीरे ओकरा जखन चटायल जाइ छै, आ जखन ओकरा अनुभव, अपने दौड़ के ओ आम पकड़ के खाय लागै। पहिले बच्चा के सिखबऽ पड़ै छै, कियाकि ओकरा लग में सत्यता के ज्ञान नहीं छै, तैं ओकरा में चेतना नहीं छै। और जखन ओकरा में चेतना आबि जाइ छै तखन ओकरा में आनंद आबि जाइ छै। हरेक वस्तु, हरेक व्यक्ति, अगर ओकर जानकारी भऽ गेल जो बढ़िया व्यक्ति छै, ओकर लक्षण बढ़िया छै, एकरा से दोस्ती कऽ सकै छी, एकरा से मेल कऽ सकै छी, तखने व्यक्ति के प्रसन्नता होइ छै। ठीक तहिना भगवानो छै। भगवान के जे जाके हम भगवान से संबंध जोड़बै से पहिले बुझि लेबै ने जे भगवान के स्वरूप की छै, तऽ पता चलि गेल जे भगवान सत्य छै, भगवान चेतन तत्व छथि, सबमे वास करे वाला, आ भगवान आनंद तत्व छथि। संसार में जे हम आनंद ताकि रहल छी से संसार में आनंद नहीं भेटत, कियाकि आनंद तऽ भगवान छथि। संसार में की भेटत? संसार में सुख भेटत। लेकिन ध्यान राखू, संसारक जे कोनो वस्तु बनले ओकर निगेटिव सेहो बनले। संसार दोहरा रास्ता छै महाराज। संसार में जे चीज छै ओकर विलोम शब्द सेहो बनले। अगर सुख छै जे वस्तु से, तो वह वस्तु से दुखो भेटै छै व्यक्ति के। अहाँ जे चीज संग्रह कऽ रहल छी जे ई हम एहि दुआरे संग्रह करै छी हमरा सुख हैत, तऽ ध्यान राखू ओकर अहाँके दुख सेहो भेटत वएह वस्तुसँ, चाहे जे वस्तु हो। बेटामे सुख ताकि रहल छी अहाँ तऽ बेटामे दुखो भेटत, पत्नीमे अहाँ सुख ताकि रहल छियै तऽ दुखो भेटत, पतिमे अहाँ सुख ताकि रहल छियै तऽ पतिमे दुखो भेटत। लेकिन लोक माइंडमे तऽ कॉन्सेप्ट सेट कऽ लै छै भाय जे ई हिनकासँ हमरा सलाह भेल, दोस्ती भेल, प्रेम भेल, एके रंग रहत हरदम। लेकिन संभव नहि छै, ई संभव नहि छै कखनो ई एके रंग रहता, ई संभव नहि छै। संसारे एक रंग नहि रहै छै, संसार परिवर्तनशील छै, तऽ संसार में रहे वाला लोग केना नहि परिवर्तनशील हेतै से हमरा कहू। एके माइंड कॉन्सेप्ट कऽ के जे अहाँ चलबै से नहि हेबै। तैं साइंसोमे जे कोनो भी चीज जे सिद्धांत होइ छै ने, तऽ ओकर माइनस प्लस सिद्धांत सोचिए के बनायल जाइ छै। ओकर कोनो भी चीजके आविष्कार विज्ञान करै छै तऽ ओकर गुण देखबै छै तऽ अवगुणो देखबै छै भाय। आओर अपना दुनियामे की छै, खाली अहाँ हमरा सुखेटा दैत रहू, दुख नहि दे, इसे केना हैत? अपने मने दुख भेट जाए। जैसे अतिशय सुख हैत अहाँके, वैसे अतिशय दुखो हैत। लेकिन संसार में एकटा भगवाने एहन छथिन जे हुनका लगमे दुख छै नहि। भगवान लगमे दुख नहि छै, भगवान लगमे सब किछु छै, भगवान लगमे दुख नहि छै। आब कभी तऽ अपना मन से कहि रहल छी, हम अपना मन से नहि कहि रहल छी, अहाँ शास्त्रक अध्ययन करियौ। जहाँ राम तह काम नहीं, जहाँ काम नहीं राम, तुलसी कबहु की रही सके रवि रजनी एक ठाम। जतऽ दिन छै ओतऽ अन्हार भऽ सकैए? भगवान सूर्य लगमे अंधकार आबि सकैए? अग्नि लगमे जार आबि सकैए? संभव ही नहि छै। जतऽ आगि रहतै धा धा जड़ैत, ओतऽ शीतलता नहि आबि सकैए। आ सूर्य के जाके देखियौ, सूर्य लगमे अंधकार नहि छै, कियाकि 24 घंटा जड़िते रहै छथिन। हमरा अहाँके लगैए सूर्य अस्त भऽ गेलखिन, लेकिन सूर्य अस्त नहि होइ छथिन, ओ 24 घंटा प्रकाश दै छै। अग्नि टटका टटकी सुनीता विलियम्स जी एलथि हैं तो महाराज 90 मिनट में 16 बेर सूर्योदय देख लै छलखिन। 16 मिनट, 90 मिनट, कियाकि स्पेस सेंटर 90 मिनट में चक्कर लगा लै छै धरती 16 बेर, एतेक गतिमान छै। सूर्य ओहिना रहै छथिन, चंद्रमा ओहिना रहै छथिन, धरती के ई गुरुत्वाकर्षण बल के कारण, एकर घर्षण के कारण हमरा अहाँके लगैए सूर्यास्त भऽ गेल। तऽ भगवान लगमे सदैव आनंदे आनंद छनि, हुनका लगमे दुख नहि छै। ताहि दुआरे व्याकरण शास्त्रमे आनंद के उल्टा शब्द बनबे नहि केलै, भगवानक उल्टा नहि छै। देवता अगर भगवान बनेलखिन तऽ दानवो बनेलखिन, इंसान बनेलखिन तऽ शैतानो बनेलखिन, दिन बनेलखिन तऽ राति बनेलखिन, अग्नि बनेलखिन तऽ पानि बनेलखिन, धरती बनेलखिन, आकाश बनेलखिन, पैघ लोक तऽ छोट लोक, धनिक तऽ गरीब, विद्वान तऽ मूर्ख, पहलवान तऽ निर्बल, सब चीज बनेलखिन भगवान दूटा के। लेकिन भगवान के अपना अपने दूटा नहि बनायल भेलै। मनुजी महाराज कहलखिन अहीं सनक बेटा चाही हमरा। कहलखिन अहीं सनक बेटा तो हम अपने छी, कतऽ सनबै हम, हम ही बेटा बनि के आयब, चलू। कहलखिन ने भगवान के, भगवान सब किछु बना सकै छथि लेकिन अपन डबल नहि बना सकै छथि, अपन डुप्लीकेट नहि बना सकै छथि भगवान। भगवान सब किछु बना सकै छै लेकिन ओ डुप्लीकेट नहि बना सकै। आनंदक उल्टा नहि छै। ते वास्तविक में आनंद व्यक्ति के भगवान के शरण में आबै। जेना बच्चा के आनंद जे माँ लग में प्राप्त होइ छै से दुनिया लग में नहि प्राप्त भऽ सकै। छोट बच्चा के बुधियार भऽ गेल तखन तऽ भरि दुनिया घुमि लिअ, लेकिन जखन छोट रहै छै तऽ ओकरा सबसँ बेसी सुख भेटै छै अपना माँ लग। ठीक तहिना हमरा अहाँके असली आनंद भगवाने लग भेटै। वएह सच्चिदानंद छथिन जे संपूर्ण विश्व के निर्माण, पालन और संहार करै छै, जिनकर चरण शरण ग्रहण केला से जीव के 3 प्रकार के ताप नष्ट भऽ जाइ छै। तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयम नमः। एहन जे राधा कृष्ण भगवान तिनका सब गोटे प्रणाम करू। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। श्री कृष्णाय, श्री कृष्ण मने राधा कृष्ण, छुच्छे कृष्ण ने, असगरे कृष्ण ने। श्री श्रयते इति राधा। श्री शब्द जतऽ कतौ छै, यदि शिव के संग लागल रहतनि तऽ पार्वती वाचक, नारायण के संगे तऽ लक्ष्मी वाचक, ब्रह्मा जी के संगे तऽ सरस्वती वाचक, राम जी के संगे तऽ जानकी जी के वाचक, और कृष्ण के संगे यदि श्री लागल रहतनि तो राधा रानी के वाचक छै। हमरो अहाँके लोक कहै छथि श्रीमान। श्रीमान मने की? लक्ष्मी संपन्न व्यक्ति, जिनकर बुद्धि में आस्तिकता छनि, भगवान भगवती के प्रति प्रेम छनि, तऽ श्रीमान आ श्रीमती शब्द लगै छै ने। जिनकर बुद्धि में सात्विकता के भाव हो, जिनकर मन में, वो श्रीमान आ श्रीमती वाला। लेकिन वास्तविक में जब श्रीमान शब्द भगवानक नाम छै, श्रीमती लक्ष्मी जी के नाम छै। अद्भुत रामायण में, अद्भुत रामायण में शील निधि नामक राजा भेलखिन, हुनकर बेटी के नाम है श्रीमती। लक्ष्मी जी के अवतार रहथिन, नामे छनि हुनकर की? श्रीमती। तऽ एतऽ जे श्री कृष्ण कहै छथिन से राधा सहित कृष्ण कहि रहल छथिन। सुखदेव भगवान के वंदना केलखिन, कियाकि सुखदेव जी साक्षात भगवान के अवतार छियै। और ई कहि के कथा के प्रारंभ केलखिन। ई कथा भऽ रहल छै नैमिषारण्य में। नैमिषारण्य एते लखनऊ से 80 किलोमीटर के दूरी पर सीतापुर जिला, और ओते तीर्थ छथिन नैमिषारण्य। एहि धरती पर जतेक तीर्थ छै ताहिमे प्रथम तीर्थ नैमिषारण्य के कहल गेल, कियाकि सबसे पहिलुक बेर ऋषि मुनि महात्मा सब एते संसद के निर्माण कऽ के बैठक केने रहथिन जे मानव के कल्याण केना हेतै, एहि संसार में धर्म कर्म केना हेतै और एक कलयुगी प्राणी के कल्याण केना हेतै, तकर बैठक भेल रहे नैमिषारण्य में। रामचरित मानस में गोस्वामी भाई बात कहै छथिन। नैमिषारण्य के छियै? तऽ तीरथ बर नैमिष विख्याता, तीरथ बर नैमिष विख्याता, तीरथ बर नैमिष विख्याता, तीरथ बर नैमिष विख्याता, अति पुनीत साधक सिद्धिदाता, अति पुनीत साधक सिद्धिदाता, तीरथ बर नैमिष विख्याता, तीरथ बर नैमिष विख्याता, ओ तीरथ बर नैमिष विख्याता, तीरथ बर नैमिष विख्याता। तीरथ बर नैमिष विख्याता। बर मने श्रेष्ठ। बर शब्द जतऽ लगै छै, बर के अर्थे होइ छै श्रेष्ठ। बात बुझलियै ने? बर मने श्रेष्ठ, जो श्रेष्ठ हो से बर कहते। तो तीरथ बर नैमिष विख्याता, अति पुनीत साधक सिद्धिदाता। जे मन के पवित्र करे वाला हो और जे साधक महात्मा सब छै तिनका सिद्धि प्रदान करे वाला हो, ओहि तीर्थ के नाम छियै तीर्थराज नैमिषारण्य। देवी भागवत में जखन तीर्थ के वर्णन केलखिन तऽ नैमिषम प्रथमम तीर्थम श्लोक छै देवी भागवत के। नैमिषारण्य प्रथम तीर्थ छियै। ऋषि मुनि महात्मा सब ओतऽ आबि कऽ जमा भेलखिन, 88,000 महात्मा सब। कएटा महात्मा? विचार करै छथिन जे महाराज कोन जगह पर जाके भजन करी। तऽ ब्रह्मा जी लगमे सब गोटे गेला। ब्रह्मा जी सुदर्शन चक्र के आदेश देलखिन, भजियो तऽ पूरा दुनिया में जे कोन जगह सबसे बढ़िया भजन करे के लिए। तऽ सुदर्शन चक्र 14 भुवन घुमि के अंत में भारत वर्ष के उत्तर प्रदेश के मध्य में सीतापुर, सीतापुर जिला में आबि के ई सीतापट्टी कथा कथा सीतापुर, ई सीतेपुर छी, सीतापुर में आबि के खसि पड़लकै। और सीतापुर में नैमिषारण्य तीर्थ, एक निमिष के लेल ओ चक्र के जे अरणी होइ छै, चक्का में अरणी होइ छै, नोक होइ छै, ओकर नाम अरणी छै। जेना साइकिल में देखबै पैडल में ओना के रहै छै चक्का, ताहिमे ओ अरणी, ओ अरणी एक क्षण के लेल रुकि गेलै अहाँके, तैं ओकर नाम छै नैमिषारण्य। आब तऽ हल्ला भऽ गेलै त्रिभुवन में, चलू चलू नैमिषारण्य, पूरा दुनिया के सबसे बढ़िया जगह वएह छी। और ऋषि मुनि महात्मा जे अपन अपन आश्रम बनबऽ लगलखिन तऽ 88,000 महात्मा जमा भऽ गेल, जाहिमे प्रधान महात्मा छथिन शौनक जी महाराज। शौनक जी महाराज महादेवेक अंश से अवतार लेने छथि। हिनकर जन्म बंगाल में भेलै, सुनक ऋषि के घर में। 1000 वर्ष तक चले वाला यज्ञ प्रारंभ केलखिन। सत्रम स्वर्गाय लोकाय सहस्र समासत, एहन यज्ञ आयोजन केलखिन जे 1000 वर्ष तक चलते। आप सोचै छै यज्ञ तऽ भऽ रहल छै बड़ा सुंदर, एहिमे जे कनि सत्संग भऽ जैते, सत्संग बिना मोन नहि लगै छै महात्मा के। ताबे में देखलखिन व्यास भगवान के शिष्य सूत जी महाराज कवैत, जेना लगलै साक्षात सूर्य आबि गेलखिन। अभिवादन कयल गेलनि, नैमिषे सूतमासीनम अभिवाद्यम महामतिम, अभिवादन कयल गेलनि महामना सूत जी महाराज के। आसन देल गेलनि, सिंहासन पर विराजमान भेलखिन, पुष्पमाला अर्पण कयल गेलनि, चंदन तिलक कयल गेलनि और प्रार्थना करै छथिन सौनक जी महाराज सूत जी से, जे कि सौनक जी महाराज हजारों वर्षक आयु छनि। ध्यान दियौ, सूत जी महाराज 16 साल के, तत्रायो षोडश वार्षिकस्तदा, 16 साल के अवस्था सूत जी महाराज। सूत जी महाराज से प्रश्न केलखिन सौनक जी महाराज, अज्ञान ध्वांत विध्वंस सूर्य कोटि समप्रभ सूताख्या ही कथा सारम मम कर्ण रसायन। हे सूत जी महाराज, अहाँ सनक परम विद्वान के दर्शन भेने सौभाग्य के बात छै। जते पुराण शास्त्र छै तऽ ओकर आदि वक्ता श्रेष्ठ वक्ता अहीं छी। और सबसे पैघ बात जे व्यास भगवान के परम शिष्य और सुखदेव जी महाराज के कृपा करुणा अहाँ परम छै। सांगोपांग भागवत सुखदेव जी महाराज से अहाँ पढ़लहुँ, कनि ओ ज्ञानक किरण हमरो सबके दियौ सरकार, कियाकि हमर सबके हृदय घोर अंधकार के किरण, घोर अंधकार से मटियामेट भऽ गेल छै। भगवान सूर्य त्रिभुवन के प्रकाश दऽ सकै छथि, लेकिन हृदय में प्रकाश नहि दै छथिन। बाहर में ना खिड़की खोलि देबै महाराज भीतर इजोत जेतै, एहिमे कोन खिड़की खोलबै जे भीतर इजोत जेतै? छै खिड़की कतौ? कान बाटे जेतै इजोत भीतर? आ टॉर्चो मारबै तैयो भीतर इजोत नहि जेतै। एहन सिस्टम बना देने छथिन ई शरीर के। लेकिन जखन गुरु के शरण में व्यक्ति जाइ छै तऽ ज्ञान के किरण हृदय में जाके हृदय के अंधकार के दूर कऽ दै छै। असतो मा सदगमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय। उपनिषद के महावाक्य छै, असतो मा सदगमय, तमसो मा ज्योतिर्गमय। अंधकार से प्रकाश की ओर ले चलो। घर में यदि अंधकार है तो चलि जेतै भाई, लेकिन हृदय में यदि अंधकार है तो नहीं चलि सकैए, कियाकि ज्ञान के किरण हृदय में भेनाइ बहुत आवश्यक छै। हे सूत जी महाराज, हमरा सबके सदैव कथे के आश्रय पर जीवे वाला लोग छी, कथा मात्रे के जीव ना, कथा नहीं भेटत तऽ मरि जायब। और अहाँ तऽ कथा के बड़ पैघ वक्ता छी, कनि हमरा सबके कथा सुना दिअ। आइ एहन कथा सुना दिअ जे 18 पुराण के निचोड़ हो, 6 शास्त्र के निचोड़ हो, चारू वेद के निचोड़ हो, एहन कथा सुना दिअ जे सबटा शास्त्रक निचोड़ है। कियाकि अहाँके मुँह से बड सुनने छी कथा हमसब। हे सूत जी महाराज, भक्ति ज्ञान विराग्याप्तो विवेको वर्धते महा। अहाँके मुखारविंद से हमसब कथा सुनबै तऽ भक्ति ज्ञान वैराग्य बढ़ते, महान विवेक के प्राप्ति हेतै और विवेक का आश्रय लऽ कऽ हमसब भवसागर से पार भऽ जाए। अहाँ लगमे ज्ञान है तऽ संसारमे चलि सकै छी, लेकिन अहाँ भवसागर से पार नहि कऽ सकै छी। ज्ञान के बल पर मे अहाँ संसारमे चलि सकै छी। ज्ञान है तऽ अहाँ नावमे बैस कऽ एहि धार से ओहि धार जा सकै छी, लेकिन भवसागर पार केना करबै? भवसागर जाबे विवेक के प्राप्ति नहि हैत ताबे भवसागर से पार नहि भऽ सकै छै। और विवेक भेटतै कतऽ? कहलखिन विवेक मने विवेक वाला आदमी नहि, नाम वाला आदमी नहि, विवेक मने सद असद विवेचनी बुद्धि आशा पंडा, जिस बुद्धि के द्वारा सत्य और असत्य का निर्णय करके किसको पकड़ना है और किसको छोड़ना है, क्या निवृत्ति और क्या प्रवृत्ति, उसी का नाम है विवेक। की ग्रहण करबाक चाही आ की छोड़ि देबाक चाही। बच्चाके ज्ञान छै जे मुँहमे लेबाक चाही तऽ माटि लऽ लेलक मुँहमे, लेकिन हमरा अहाँके यदि भोजन करे कलामे कनियो टाके पड़ि जायत इम्हर उम्हर तऽ थारिये साइड कऽ दै छी, कियाकि आब अहाँके विवेक भऽ गेल, किछु नहि खा सकै छी। आ छोट बच्चाके जे दऽ देबै से मुँहेमे लऽ लेतै हो, चाहे बगलमे जहरो रहतै सेहो मुँहमे लऽ लेतै। लेकिन हमरा अहाँके जे केओ देत कोनो चीज तऽ पहिले ऊपर परीक्षण करबै कि नहि विवेक के द्वारा। विवेक मने परीक्षण करने वाला, एहन बुद्धि जाहिके द्वारा की नीक छियै की अधलाह छियै एकर विचार केने की बजबाक चाही की नहि बजबाक चाही, की खेबाक चाही की नहि खेबाक चाही, केम्हर तकबाक चाही केम्हर नहि तकबाक चाही, कतऽ जेबाक चाही कतऽ नहि जेबाक चाही, ई जे निर्णय ज्ञान दै छै ने ओकर नाम छै विवेक। हे सुत जी महाराज, ई संसार तऽ माया मोह के सागर छियै, मोह से केना निवृत्ति हेतै से हमरा कहू। माया मोह निराशश्च वैष्णवे क्रियते कथम। एहि संसार में जे भगवानक भक्त सब छथिन ओ सब केना रहि जाइ छथिन दुनिया में, आ रहि के भगवानो के भजन कऽ लै छथिन से हमरा कहू। सब काज करैत भगवान के भजन कऽ लै छथिन, ई हमरा आश्चर्य लगैए। कियाकि लोक तऽ कहै छै जे सरकार की कहू हमरा बुते भजन तऽ एहन नहि कयल होइए, मायामे छियै। तऽ इएह मायामे तऽ फेर सुदामो जी रहथिन, इएह मायामे तऽ पांडवो रहथिन, और हमरा अहाँसँ बेसी साम्राज्य हुनकर रहनि। गृह कारज नाना जंजाला, गृह कारज नाना जंजाला, गृह कारज नाना जंजाला, गृह कारज नाना जंजाला। ते अदा जंजाला। लेकिन ई कहलासँ तऽ नहि हैत। मैट्रिक विद्यार्थी कहते सरकार हमरा बड काज रहै ताहि दुआरे हम फर्स्ट डिवीजन से पास नहि केलहुँ, तैं हम पास नहि केलहुँ, तऽ कहलासँ तऽ नहि हेतै भाई, फेर तोरा तऽ दोबारा समय नहि ने भेटतऽ। बच्चा कहि सकैए नहि पढ़ल भेल हमरा कियाकि बड काज रहै, तऽ वएह काजोमे रहै तऽ अम्बेडकर साहब पढ़ि लेलखिन, वएह राजेंद्र दास जी महाराज पढ़ि लेलखिन कि नहि पढ़ि लेलखिन? जे बरनार छै से महाराज नाना तरहक जंजालोमे रहैत पढ़ि लै छै। ठीक तहिना अहाँ जे कहबै की कहू हमरा घर परिवार एना, फेर तऽ दोबारा नहि ने ई भेटत, ई शरीर चांस भेटत? Once chance is gone he not return, फेर दोबारा भेटत नहि भेटत। तऽ ठीक तहिना मनुष्य शरीर दोबारा नहि भेट सकैए, ई शरीर रहिते सबटा काज करबाक छै और माया से फंदा समय पर भजनो करबाक छै। प्रायो जीवश्चार सुरताम गत। ई जे समय छै महाराज घोर कलिकाल आबि गेलै। घोर कलिकाल मने बरसे बरसे बरखे बरखे समय विपरीत भऽ रहल छै। जेहो नहि सुनबाक सेहो सब सुनबै, जेहो नहि सुनबाक से सुनबै। अहाँ सुनैत हेबै जे बर बड मारलकै कनियाके, सुनै छलै लोक ने, बर हमर बड़ बदमाश हमरा मारलथि। आब रिपोर्ट अबै छै महाराज जे ओ नीला ड्रामे मे बंद कऽ दै छै अहाँके काटि काटि की आ कहीं यदि कनिया मंगा लै छथिन ड्राम सेट, ओ वायरल भेल छै वीडियो सब। कहलकै मलकिन गोर लगै छी। की बात माली, गोर लगै छी। मलकिन जे ड्राम पठेलथि आ 2 बोरा सीमेंट, भागि गेलै घर। ई स्थिति छै। तऽ वर्षे वर्षे क्रमा जाता मंगलम नापि दृश्यते। जे नहि देखबाक से अहाँ देखबै आ जे नहि सुनबाक सेहो सुनबै। अहाँ सूटकेसमे अपना पत्नीके, पत्नी कनि रहथिन कड़गर, काटि काटि कऽ सूटकेसमे बंद कऽ देलकै। ई तऽ ई हाल फिलहालके सबटा घटना छी। तऽ कहलखिन ई कलयुग छियै, एहिमे किछु भऽ सकैए। तऽ ई घोरे कलो प्रायो जीवस सासुरताम गतः, प्रायः राक्षसी भाव व्यक्तिके भऽ जेतै। अहाँके देखैमे तऽ बड्ड सुन्दर लगतै लोक, एकदम मेंटेन केने अपना आपके, लेकिन अंतःकरण ओकर एतेक मलिन भऽ जेतै, राक्षस भाव प्राप्त कऽ लेतै लोक। क्लेशाक्रांतस्य तस्यैव शोधने किम परायणम। एहन व्यक्ति कल्याण केना हेतै? लोकके बुद्धि केना बदलतै? हे सूत जी महाराज, श्रेयसाम यद भवेत् श्रेयः पावनानाम च पावनम। लोक केना पवित्र हेतै, बुद्धि केना पवित्र हेतै, संस्कार केना नीक हेतै, से हमरा कहू। हे सूत जी महाराज, अहाँ हमर सबके गुरु तुल्य छी। चिंतामणिर्लोक सुखम सुरद्रुः स्वर्ग संपदम प्रयच्छति गुरु प्रीतो वैकुंठम योगी दुर्लभम। चिंतामणि के चिंतन केलासँ संसार के प्राप्ति होइ छै, संसारक वस्तु के प्राप्ति होइ छै। कल्प वृक्ष के चिंतन केलासँ स्वर्गक संपत्ति लोक के भेट जाइ छै। अगर चिंतामणि सिद्धि प्राप्त भऽ गेल तऽ संसार के कोनो भी वस्तु दुर्लभ नहि छै। अगर स्वर्ग के कल्प वृक्ष पर अधिकार प्राप्त भऽ गेल तऽ सब वस्तु भेट जायत। कल्प वृक्ष मने बुझलियै ने, एकटा एहन गाछ जे कि नीचा में बैस के जे सोचबै जे हमरा 10 मंजिल के मकान तऽ बनबऽ नहि पड़त सामने में। और यदि संसार में चिंतामणि ककरो प्राप्त भऽ जाइ छै, सांप के माथा पर मणि होइ छै, ओ चिंतामणि सबके नहि भेट सकैए। अगर कोनो बड पैघ साधक ओकरा भेट गेलै, मणि हाथ में आबि गेलै, ओ जे सोचि लेतै से भेट जेतै ओकरा। लेकिन चिंतामणि स्वर्ग में रहे वाला कल्प वृक्ष के अगर केओ कहे जे हमरा तू भवसागर से पार कऽ दे, उद्धार भऽ जाए मनुष्य जीवन से, भगवान के दर्शन भऽ जाए, तऽ चिंतामणि कल्प वृक्ष हाथ जोड़ि लै छथिन जे ई सामर्थ्य हमरा लगमे नहि, हम वस्तु दऽ सकै छी लेकिन उद्धार नहि कऽ सकै छी। उद्धार के करै छथिन? कहलखिन प्रयच्छति गुरु प्रीतो वैकुंठम योगी दुर्लभम। ई तऽ जखन लोग गुरु के शरण में जाइ छथि, भगवान के शरण में जाइ छथि, ओ परम पूज्य गुरुदेव भगवान अपन शिष्य के वैकुंठ के प्राप्ति करा दै छथिन। जोगी दुर्लभ वैकुंठ प्राप्त भऽ जाइ छै व्यक्ति के। आब अहाँ बुझियौ, एहन गुरुदेव भगवान मने ई कहै छथिन जे अहाँ हमर गुरु छी। गुरु किनका कहबनि? शंकराचार्य भगवान प्रश्नोत्तरी में कहै छथिन, कोबा गुरु, गुरु किसे कहते हैं, कौन है गुरु? तो यो ही हितोपदेष्टा, जे हमरा अहाँके जीवन में हित रूपी उपदेश कऽ के कल्याण करैत, नीक ज्ञान देवला, चाहे कियो हो, कतौ से नीक शिक्षा भेट जाए तो उनका गुरु मान लियो। जिनकर ज्ञान से, जिनकर विद्या से हमरा अहाँके नीक रास्ता भेट जाए, हुनका गुरु मान लेबाक चाही। विद्या दे सुपंथ दिखावा, विद्या दे सुपंथ दिखावा, विद्या दे सुपंथ दिखावा, विद्या दे सुपंथ दिखावा, तेहि ते को उऋण नहीं पावा, तेहि ते को उऋण नहीं पावा, विद्या दे सुपंथ दिखावा, विद्या दे सुपंथ दिखावा, तेहि ते को उऋण नहीं पावा, तेहि ते को उऋण नहीं पावा, तेहि ते को उऋण नहीं पावा, तेहि ते को उऋण नहीं पावा। जिनकर दिल ज्ञान से, जिनकर दिल शिक्षा से व्यक्ति आगू बढ़ै छै, तऽ हुनकर ऋण से व्यक्ति उऋण नहि भऽ सकै छै। हे सूत जी महाराज, हमरो सब पर कृपा करियौ। सूत जी महाराज के मन बड़ा गदगद भऽ गेलनि जे हमरा प्रति हिनका सबके एते प्रेम छनि। प्रीति सौनक चित्ते, हिनका हृदय में हमरा प्रति भाव छनि। तऽ कहलखिन आब सुनू सब गोटे बड़ा प्रेम से। सर्व सिद्धांत निष्पन्नम संसार भयनाशनम। अब अहाँके हम ओ कथा सुनाबऽ जा रहल छी जे समस्त शास्त्रक निचोड़, समस्त सिद्धांत के निचोड़ सुना रहल छी, जे अहाँके संसारे से सबटा डर के समाप्त कऽ देत। तद हम ते भी धास्यामि सावधानतया शृणु। तैं सब गोटे कनि सावधान भऽ जाउ। ई बहुमूल्य वस्तु छी, एहिसँ पैघ वस्तु संसार में छै, बड महग वस्तु छै। एकरा केओ खरीद नहीं सकैए पर एकरा केओ बेचो नहीं सकैए। अलौकिक चीज छै महाराज। कृष्ण प्राप्ति करम सबसे पैघ की छै? तऽ भगवाने के प्राप्ति करबे वाला छै। भक्ति योग वर्धनम, भक्ति बढ़वे वाला। कृष्ण संतोष हेतुकम, भगवान के संतुष्ट करे वाला। अब भगवान संतुष्ट भऽ गेला, अब दोसर चीज से कोन मतलब? भगवान संतुष्ट भऽ गेला तऽ सब संतुष्ट भऽ गेला। आ संसार के आइ तक संतुष्ट ककरो बुते कयल नहि भेलै। बड़का बड़का राजा महाराजा सब भेलै, सप्तद्वीपवती वसुंधरा पर जिनकर शासन रहनि, हुनको संतुष्ट नहि कयल भेलनि सब। हमरा अहाँके कतऽ संतुष्ट कयल हैत? एक गोटे के काज कऽ दियौ तऽ दोसर गाल फुलेने बैसल है, दोसर कऽ दियौ तऽ तेसर, तेसर तऽ चारिम, चारिम तऽ पाँच। ई गाल फुले वाला समस्या सब दिन रहिते छै, एकर कोनो इलाज नहि छै आ नहि एकर कोनो दवाइ छै। कि जेना जखन भादव के समय अबै छै, झमाझम बरखा भेल सावन भादव में, आयर के जे जेबै अहाँ ठीक करै लए खेत में, एकटा बिल के जाम करू तऽ दोसर बिल फूटि जायत, तेसर ठीक करू तऽ चारिम। कियाकि मूस तऽ महाराज छत बिछत कऽ देने रहै छै, आयर के नहि कऽ देने रहै छै, बड़ा परिश्रम होइ छै ओहि मौका के बंद करे। ठीक तऽ एना ही संसार छै, लेकिन साधु संत महात्मा कहै छथिन के प्रसन्न कऽ लिअ, जा पर कृपा राम के होई, भगवान संतुष्ट भऽ गेलै। सब रटले हरि नाम अरे मनवा।